ये अगर बैठ के मोबाइल चलबै छी तखन ते कहलहुँ अंगना एक रतना बाहर देले तऽ नहि होइए। हमरा बुते नहि हैत, अपन बाबू अहाँ बुते नहि होइए। नहि हमरा ये देहमे पाछ पड़ि जायत, अहाँके भीड़ पड़ि जायत, ये देह गलि जायत अंगना बाहरबै एक रतना तऽ। तऽ अपना बहाना कर कऽ घरमे सुतल रहै छै हरदम, लोक सब काम करत, हमरा बुते नहि होइ छै काम ताम, जाउ बाबू। ये लुहरैमे आब ठेरो रहै छै तब। हँ, तेना हमर दोस्त के भाभी पति पति बच्चा छै तऽ केना काम आर करै छै, घर दुआरि सब किछु करै छै। जहिया अहाँके बियाह हैत ने आ धिया पुता हैत तहिया बुझबै, बुझलियै ने, जे की कोन भाव पड़ै होइ छै। बेसी ने बोलू, जा दोस्त अपन बाहर हो। ये अहाँके एते मुँह कथी ले फाटल यऽ? ये रहतै ने तऽ बेटी जाति के एते मुँह फाटल रहै छै नैहरामे? ये हमरा छै बारू ने, बाढ़ि दियौ ने। हमरा बुते नहि हैत, कहलहुँ ने एक से बेरी, हमरा बुते नहि हैत, जाउ ओतऽ। केना के ओकरा सकतै? ये मेहमान आयल छै तऽ मेहमानी बनि के आँय जे मेहमान जकाँ बैठल छियै, एकदम से मोबाइल हाथमे लेने छियै। आ अहाँ कतऽ आयल छियै मेजबानी? अहूँ आयल छियै, अहाँ करू ने, हम कथी लए करू? अहाँ कहुना छी, अहाँ बाहरू गऽ। जएह जएह कहै छी सएह सएह मुँहे लगल उठै छै। अहाँके उतना लाज डर नहि यऽ? ये कथी लए रहतै? कोन अथी छै केहन ओकरा अढ़ेलहो आ कहलहो बेकार चलि जाइ छै, से नीक नहिए कही सएह नीक छै। हे बेसी हमरा मुँह तू नहि लगा। ये एहन फाटल बोली अहाँके फाटल मुँह कथी लिए? ये अहाँ कते ने होइए? यहाँ सिखबैया दिन अते जलन होइए। से सिखबैया ने। हे गे, बाड़ी में घास काटे छलियै आ तोरा आरके जे अंगना में एते गोलमाल करै छी, कथी के एते गला बरद करै छी सब? भरि दिना घर में सुतल रहनी, घर से निकल के हमरा कहै छै अंगना बाहर। ई भरि दिना भोन कर के सुतल रहै छी। आँय गे, तोरा की भेल छौ? ओहि छौड़ी से लगल रहै छी? लुहरल नहि छै। के नहि लुहरल भरि होइ छौ दिना से? लोक से एक लागल अपना रहै छै। खाली अंगने बाहर देले तऽ की भऽ जेतै? आ तोरा की भेलौ अंगना बढ़बी? आ ओ बैठ के मोबाइल चलबै छै, अंगना बाहर देले तऽ ओकरा की से भऽ जेतै? लगल रहै छी हरदम दिन राति खटर ओ खटर। बैठल छै, बेटी जाति छै, अंगना नहि बाहर सकै छै? आ तोरा नहि बाहर सकै छी? तू हमर कथी करै आयल छौ? नहि, तू चुप ना। डाँर दुखाइ छै, नहि छै लूरल। ई तोरा डाह से ई एते भौन लाजने रहै छै। हँ। जा तोरा जे दिन बियाह केलियो, जा तोरा साठ लियो, तब एकरा हम देखा देबो। ओकर डाह भर ओकरा भर असर रहै छै। हमरा कथी के डाह हेतै? ओ कत डाह मेहमानी तऽ तऽ तते नहि होइ छै जे लिअ। भगवान देखै छै ऊपरका, हम नहि बुझै छियै। जाइते छियै, एको मुट्ठी घास नहि काटलियै तऽ अङ्गनामे हम रहै ओहि छौड़ीसँ पखंडी भिड़ल रहै छै भरि पोखरि। दिना सुतल सुतल अखनी घर से निकलल केना लोक ए, झगड़ा एना सुन तऽ, तोरे टा बच्चा छौ कि सौंसे गाम और लोक के बेटी पुतोह के छै बच्चा? आँय? और लोक के छनि तऽ सबके तकलीफ सब रंग के होइ छै ने दुख। तोहर दुख बड़ा तगड़ा छौ। एकरा एक अढ़ैया के दुखे रहै छै हर समय। गे, हमरा आरके नहि रहै बच्चा गे। ये यहाँ के लोल कथी लगे पटल पटल उठै? अहाँ कथी लुटै छी? अहाँ हमरा मास मुँह लगबै छी तऽ मास नहि लगायब? माँ से मुँह लगबै छै ससुरा मे तऽ इएह पर ठोर पर नहि बड़ी पकतै। ये ये हम ससुरा जेबै। तोरा से बड़ पकै छौ, तोरे सीखै छै ओहो, तोरे सीखतै ओ। भौजा के देखलियै एना के सुतल रहै छलै, कहरैत रहै छलै तऽ सब बान्हि तू पकड़ि लेतै नैहरामे। अहीं के सिखेल हा छी। भैया गे। भैया। कथी का हल्ला करै छी तू गे? तोहर बो अंगना घर बढ़े वाला नहीं छ? हैं, गोबर करसी उठवे वाला नहीं छ? भनसा करे वाला नहीं? बर्तन मोले वाला नहीं? अते दिना कले थलो ना। आब की भेलो, बाजार खसि पड़ल? ए मुलिया। हे हे। हमरा कनिया का पेट में बाता दे। से आनि के राखि देने छै। बजा छै। एकटा सुन तऽ, तोहर रही ने हमरा पेट में। हाँ तऽ हम काम करै छलियै ने रे, इनार में ओ घैन लऽ कऽ रस्सा लऽ कऽ पानि खचै छलियै, तब घैला में के डाँड़ पर घैला पकड़ि कऽ एकटा माथा पर एकटा यहाँ के घर। जमाना बिना हैं? खाद पानि के खाइ अखनी खाद पानि के खाइ छै, लोक के शौक बूता नहि छै देह मे। नहि, हम जे तोरा पेट में लइयो ना तऽ केना हम गोटे काम करिए तऽ धान कुटिए, मड़ुआ ए, कुटिए रे। हम अस्थिले लइयो। आइ काल्हि के जे थोड़ा हाँ, छै दौड़ै छै पेट में। हाँ, मोबाइल देखै छै कते ओते। दर्द ए, होइ छै ओकर। पेटे से मोबाइल देखै। हाँ। हाँ, पेटे में पूरे कए देबो हमे। एकरा बड़ ई दर्द तोतारा के तू की गम गै, दै? तू तऽ मुँह हे? लगल उतनी थोड़ी तऽ देखी। जाऊ। हमो कथी करलियो? अंगना में चटिया दे चो चोतारा, नहीं तऽ खोता बना देबो हम तोरा छोड़ी के हाथ एकटा लगे काम जवान नहि करबै बेटी। करै छै। मार खाबै छियै, माय जे जे कहै छै से से करै छै। आ दौ ना। कर भैया। आ सुति रह, छोड़ दियौ। तो कथी? सुति अरे रह, बाबू खा रे ले। बाबू, तो हमरा कनिया के पेट में बेटी दुखाइया। हाँ, बेटी दुखाइया। डाँडो दुखाइ दे। हाँ, ना, छै। ला एको चीज शरम छौ कि ने अहिना करै छै खाली। एहिमे लाज धरम के कोन बात? एकरा दाँत दुखाइ छै, हमला नहि कहती तऽ तोला कहत। ए एते जे सुकुमार छलो बो, ओकर बाप माय की देलको? जो गछलको सोहो नहि देलको। खील पुली के भात देलको। खीर पुरी। चूल्हा दही के भात देलको। कटिए देबो। अलंगली पलंगली कुल्थी टेबुल देलको। कथी नहि देलकै हमर माय? की नहि देना छै? भैंस गछल रहो, नहिए देलको। बतली देलको ने। ए दानी बाछी रहे सोहन देलको। सटा टीना स्टील के थारी, फूल के दे कोटा ने बर्तन देलको, ने लोटा ने छिपा। अहाँके घरमे फूल के थारी थारी माँ ये गे। आ नहि बजियौ ने। हमरा दोस्त के घर आर में कते नीक नीक ऐना हाँ। अलमारी ए आर बोल छै। बचनी, ई तऽ आओर छै लुटी लारे नहीं वाली। फ्री देलको। हाँ? हे, गए फ्रिज में जे लोग एकटा पानि टिनहा बक्सा आइ काल्हि लोक के देखाबी, कते कते ट्रंग आयल छै, कते कते काठ के बक्सा एलै। फ्रिज देते ने, बीमारी का घर थिए तैं नहि देलको। तोरे भए जेतौ। ए ए तोरे ए भए जेतौ। आँखे ने हम फोड़ि देलियौ, फोड़ि कऽ सकबे न करले से दतियौ। हे गे थोली, हे देबो। एकरा कह दियौ छौ। तुझने तोड़ि देबो। एकरा ए, दर्द होइ छै अगर बाप। तोरा लोक दुनू परानी के छौड़ी पर के नजर गड़ल छौ? नहि नहि, एना के बजतै थोली के? बैठे ना बैठे। क्या? बाजबा न, तोहर कनिया के बाजै छौ? ए हमे दुनू ए, बाप पुता कथी है? खटबै, उ छौड़ी भनसा करतै, हम घास भूसा करबै, माल जाल करबै, बकरी पर पलंगड़ी पाने के देह के नहि, बोला। एकटा बेटी के जे हमर मुँह लगल उठैया, कतौ कोनो भाइयो के मुँह लगल जे उठैया, बेटी के इएह सब सिखेने छै। भाय, ई कथी लोक राखै छै जमान धिया पुता के? तऽ उ तऽ दू मुँह थप्पड़ लगल। करतै तऽ चलतै। आ तोड़ि दियौ तनिए दिन, एते महीना लाले, तकर बाद लकलालो के देख लेबै, थोलबै नहि ततलो जते कथ दे के थोड़ो दए दे हमरा बोलिया के। आहा, उठू। जा। आहा, जा रे तोतरहा, जा कतौ न शर्म। तनु बाप को बाप। कतऽ चल, कतऽ? अरे बोल चल। बाप को खा दे लूट न गए। हसुआ मुँह में के ठूस देलियौ सब डाँगरा फेर कथी लए? मुंह मत तू दे दे बुलिया। ठीक। मुंह ए ए। ए ए, सनकिया के मौगी के राखि देने यही तो तारा। माँ के अंगना भरि के कनि बर्तनो राखै तनु छै। ना। बोल ना। अरे बोल बाप रे बाप, आते बोतल ने हमर डाँर बड़ दुखाइ छै, पेटो मे। दाँत दुखा दे ये। डाँर दुखाइ छौ? कल कुसली कल के औल कल के कना कल के औल कल के पेट भेल मरुआ पीसे दिन के। हम तऽ नहि तऽ खड़ल। खड़र भी नहीं खड़र तो तोहर बाप खड़र तो नहीं खड़र तो। देखिए मालिक हमरा बोलिया के के तोरो ठुस देबो मुँह में कल, एकरो राखि देबो हम। बाप से हम भेंट करेबो। तू न तो न तो बोल। बोढ़ ना गे, बोढ़ ना गे। गे तू चल बाड़ी में घास काट के चल। दाबै बुलिया जीते न ताबे तक दिक्कत छै, मोबाइल देते न तऽ कोनो कोनो सेवना रहै छै एना के, हमरा के रहै धिया पुता सेवना रहै छै। उ फेर एको बेर हमरा सब ताकली तऽ हम हुरैट के मारि देबो सब, दोबारा काटि देबो तोरा, तोरा काटि देबो बुआ जा खसुआ नहि तऽ मौलवी कथी छै? मौलवी तऽ एकोटा क्रिया कलम नहि करबो कोई हला तक बुलिया के बाप। नहि करबी, तोरे घर से पड़ल रहबै। हरा शंखनी बुढ़िया छियै हमर ए बाप कहने छलै। अरे संगरी के बलबी रहे देखै छी ई हसुआ के पेट है। गए। संगरी छै बे, अरे संगरी। के माले दी तू हमरा? हमारा संगरी छै। दो हम बोलिया ताम ते। कभी तऽ बियाह करत कला कहने छलै सासु बड़ मानतौ। जाबो ये जो काम नहीं भेल रहतो अंगना में, बेट के ठुस के मार देबो हम अंगना में सब। दोना गए दोना। चल। चल। बियाह करत कला कथी कहने छलै हमर बाबू? तोरा सासु बड़ मानतौ, किछो नहि कहतौ, बेटी जकाँ राखतौ। अरे तो सब काम कर दो तो आब हमरा सब गरम कराबै छै। हम नहि रहबै, हमहूँ चलि जेबै, हम अपन काम। दुनू नहावल में आके कम माने आ। हाँ, नहि, हम ई हमर से एकदम से सौतनी कराइन जकाँ देने रहै छै हमर बाप। तऽ कहलकै तोरा बड़ मानतौ, बड़ नीकसँ राखतौ। हथुआ के याद नहि एतौ। हथुआ मुँह में का दैया काम ठीके खातिर तऽ तो माने आ। तऽ काम नहि करै छलियै? अखनी मन खराब छै, डाँट दुखाइया, पेड़ पजरा आओर मे दुखाइ छै, तब ने नहि काम करै तनु छै। तनु हाथ छुइत रह आ आ दिले तो दियो टांग ओ ओ, आ हमरा तऽ नहि हेतै कुछो। आ। छोड़ि देबै हम। आ।